काली कलकत्ते वाली, जय कामाख्या काली माँ कलकत्ते वाली। ओम भ्रूम भ्राम फट फट स्वाहा। ओम चामुंडा कलकत्ते वाली काली फट फट स्वाहा। जय कलकत्ते वाली, जय कमरू कामाख्या वाली फट फट स्वाहा। जय कलकत्ते वाली, कमरू कामाख्या वाली फट फट स्वाहा। जय अघोरी काल भैरव देवी देवता चारों तरफ जहाँ तहाँ छे सब हमरा आगे पीछे नजर में लगल रही है। फट फट स्वाहा। हे हे बच्चा, हे बच्चा, तोरा की चाही बता। अच्छा हेतै हेतै सब हेतै, चिंता नहीं कर, सब हेतै, सब तोरा हेतै। कारनी के आबे दही, सब समस्या के समाधान हेतै। ले जय काली कलकत्ते वाली, मेरा वचन न जाए खाली। जय काली कलकत्ते वाली, मेरा वचन न जाए खाली। दुश्मनों के नाश करे, सुरों को विनाश करे। जय स्वाहा। चलू ने, छोड़ हमरा, कहाँ ले जाइ छी तू हमरा? छोड़। सुनू ने, बाबा लग लऽ आयल छी अहाँके जे छै से पता नहि जेबै बाबा तब लग हम ले जेबै। सुनू ने, की भऽ गेलै? जहिया से शादी कऽ के अयलै हन हमरा घर, तहिया से ई तोरा भाइयो के जे छै से बेहोश कऽ देलकै हन, कान फूट दाबने रहै। आइ पता नहि की भऽ गेल। भाभी, अहाँ भाभी छियै रहियै, की भऽ गेल भाभी? भाभी, भाभी, हम अहाँके नहि छोड़ब। हम अहाँके बाबा लग लऽ जायब तऽ लऽ जायब, हम नहि छोड़ब। भाभी, एना अहाँ किया करै छियै? की भेल भाभी? भाभी, एना नहि करू, छोड़ हमरा, हमरा छोड़। भाभी, अहाँके ननैद छी। हे, हमरा लऽ जाउ, चलू ने भाभी। भाभी, अहाँके भगत लगे लऽ जाइ छी, एना किया करै छी? भाभी, अहाँके नहि छोड़ब। ओ बाबा, हमरा भाभीके केना ओकर ठीक कऽ दियौ। भाभी, भाभी, भाभी। चलू बाब, हमरा अहाँके जते हमरा गंजन करबै तऽ करबै, लेकिन हम लऽ जायब बाबा लग। बाबा, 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 गोर लगै छी। जय कमरू कलकत्ते वाली, कमरू कामाख्या माँ काली, मेरा वचन न जाए खाली। बाबा, गोर लगै छी। हमरा भाभी के देखियौ की भऽ गेलै हन। हे हे हे, कथी? देखियौ ने, हमरा भाभी के की भऽ गेलै हन। हे, तू एकरा किया धेने छी? हे हे, एकरा ला जाओ मार के। तू नहीं केना छोड़ो। मार के ला जेबी? नहीं छोड़ो एकरा। केकरा पास एलिए तोरा मालूम हो कि नहीं? हमर शक्ति के तोरा अंदाजा हो कि नहीं? तोरा हमर शक्ति के नहीं मालूम है। ए एकरा छोड़ दही। तोरा सन सन बाबा के ने एक मिनट में हम चित पर कटै छी। देखियौ छोड़ बाबा, दही ए। सब खून पी हम ने मालूम जाइ नहीं कते देवी देवता के हम पाल के रखने छियै मनुष्य देवा देवी तू के। कथी देवी देवता? केहन छै भूत? ए बाबा बाबा से पंगा ई तोरा ठीक नहीं होतो। बाबा अभी देखी। बाबा अहाँ अपन शक्ति लइयो, शक्ति लइयो बाबा। अरे हम तऽ कमजोर छियै, तू हट्ठा कट्ठा छी, तू देख लेबी, जो देख ली। देखिए बाबा एक बेर हम एक बार देख लही। बाबा के जल्दी देखियो। तोरा से ठीक भऽ जेतै। भाभी के सबटा खून पीने जाइ छै। कोन बढ़िया शांत रहू बच्चा, कम बोलो। लाख लाख शुक्रिया बाबा, हमरा भाभी के ठीक कर दियो। अरे हमर चेला ठीक कर देतै एकरा। तू छोड़बी कि नहीं एकरा? नहीं छोड़बै। ए छोड़ नहीं पड़तौ तोरा। छोड़बै। ए छोड़ पड़तौ नहीं तोरा। छोड़बौ। ए छोड़ पड़तौ तोरा। बाबा बाबा हाय तू हमरा बाबा। चेलो के हां चेला। बाबा हां हमरा बुते नहीं होता बाबा, हम हमरा रोज नहीं चाहिए, हम जाए के बाबा, हमरा बुते नहीं होता बाबा। हाय हम तू जाइ हमरा छियै। चेला बैठ। नहीं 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 तू बैठ नहीं, ना, हम जाइ छियै चेलो बाबा, नहीं। हम नहीं रहब। अरे केहन केहन बढ़िया बाबा, भूत के तू हम बैठ नहीं रहब। बैठ बैठ, तू देखी हम चुटकी नहीं, में नहीं, छोड़ा नहीं। दै छियै रे। नहीं नहीं तू ही देख, हम अरे जाइ। बढ़िया भूत के तऽ नहीं हम बाबा, छोड़ा हम दै नहीं छियै रे, रहब, हम रुक रे। देखियो भाग गेल, हम डर बाबा, को चला गेल। आब केना हेतै हमर भाभी के? कन देखियो ठीक कर दियो बाबा। अरे तुरंत भऽ जेतै। हम नहीं रहब, हम नहीं अरे रहब। रुक, आ भागला तऽ तेहन मंत्र मारबो कि रास्ते में चित भऽ जा। बैठ बैठ। हमरा पर तते मंत्र चली है, ओकरा पर चला के देखा ना त। चला के चुटकी में हम ठीक कर देबे। भजन सुन शुरू कर। ए हाँ भजन एगो शुरू कर, देवी देवता के बोला तब हमरा भाभी के ठीक हेतै। हाँ देवी देवता के बोला रहल छियै। चल भजन सुन। आलुआ ने खैलक देवी, सुथनी ने खैलक घर घुसनी देवी, तू तो खैले बसिया भात गए घर घुसनी देवी, तू तो खैले बसिया भात गए घर घुसनी देवी, आलुआ ने खैलक देवी, सुथनी ने खैलक, सुथनी ने खैलक घर घुसनी देवी, तू तो खैले बसिया भात गए घर घुसनी देवी, तू तो खैले बसिया भात गए घर घुसनी देवी। हे बाबा, हे बाबू, हे पाप की छै धर्म की जय। बोल हमरा कैला बोलेली हम, की समस्या हो? बाबा हमरा भाभी के देखियो ने की भूत पकड़ छै, राति से जे छै से बेचैन कर छै। हमरा भाइयों के कान ठूंठ दाबि के बेहोश कऽ देलकै घर में, आ हमरो सबके नहीं देखऽ चाहै छै। हमरा चिन्है छी हम के छियै? नहीं बाबा, हम सब तऽ अंधा छी, हम नहीं चिन्है छी अहाँके। हम चुमन बाबा छियो, चुमन बाबा। जाय हो चुमन बाबा, हमरा भाभी के अहाँ ठीक कऽ दियौ बाबा। बस। हाँ बाबा। भाभी के तोरा ठीक कराबे के हो? हाँ ठीक कराबे के छै। अरे बाबा। चुटकी में हम ठीक कऽ देबै चुमन बाबा। लाख लाख शुक्रिया बाबा, बहुत बहुत धन्यवाद जे हमरा भाभी के अहाँ ठीक कऽ देबै चुमन बाबा। ए इधर आ। चलू बाबा। ए इधर आ। बाबा चुमन बाबा के तू हाथ से तू नहीं जा सकै छै। इधर आ। देखी केना ठीक होते तोरा मालूम हो? हाँ बाबा। ई भूत ओना नहीं भागते, ई जबरदस्त भूत है। तो केना भागते बाबा? भगा दियो। चुम्मा से भूत भागते, चुम्मा से। चुम्मा से? हाँ। बाबा ई की कहि रहल एकरा चुम्मा लेबै आ तुरंत भूत गायब भ जेतै, फेर दोबारा जिंदगी में एकरा देह में टच नहीं करतै। लेकिन जे करियो बाबा, लेकिन ठीक कऽ दियो हमरा भाभी के। बियाह में बड नीक रहथिन हन भाभी, आ राति से पता नहीं की भऽ गेलै हन की नहीं। ठीक है देखी तुरंत ठीक भ जेतै। जय हो चुमन बाबा की जय हो, जय हो। भाभी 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 ठीक छियै? साड़ी ठीक से पहना। भाभी ठीक छियै? की भऽ गेल रहे भाभी अहाँके? कहाँ गेल छियै हम? कहाँ अहाँके पता नहीं की भऽ गेल रहे, कोन भूत पकड़ि लेलक रहे। ई बाबा छथिन एतऽ आनलनि, इएह ठीक कलखिन। गोर लगियो बाबा के। सौभाग्यवती रह। गोर लगै छियै बाबा, अहाँके लाख लाख शुक्रिया जे हमरा भाभी के अहाँ ठीक कऽ देलहुँ। ले ई ले फूल, आचर आचर अचरा में ले। आ बाबा एहन भूत छल अपना पास रखियो, फेर नहीं छोड़बै जे हमरा भाभी कोना अरे परेशानी एकरा हम करतै। चूस लेलिए भूत के। हाँ होठ से हम चूस लेलिए। चुमन बाबा आखिर छियै ना, ठीक। चुम्मा से हम भूत भगा देली, होठ से हम एकरा चूस लेलिए भूत। ई भूत हमरा यहाँ चलि एलै, यहाँ पेट में। ठीक छै, गोर लगै छी बाबा। चलू भाभी चलू। चेला। बाबा। देखली हमर कमाल? हाँ हाँ। जे केकरो से रेट कमाल होइए से हम कमाल कऽ दै छियै चुमन बाबा। एकरा चुम्मे के जरूरी छलै नहि हो बाबा? चुम्मा के जरूरी छलै, की बुझलिही? हाँ हाँ। एकर से यहाँ नहि रहै है, एकर मन बौआ रहल है, एकरा भूत नहि धेने छलै, ओकर दोसरे भूत धेने छलै। हाँ, तें दुआरे एकरा चुम्मा के जरूरी छलै। चुम्मा के जरूरी छलै। खैर छोड़, कोनो बात नहि, हमरो शौक पूरा भऽ गेल, हमरो आत्मा जुड़ा गेल। सही बात। की? हाँ हाँ बाबा। हाँ चेला। हम तऽ ओहिना रहि गेली, तू तऽ चुम्मा लऽ लेला, हम तऽ ओहिना रहि गेलियै। ओह, ई बात तू हमरा पहिले ने कहिते। उ छोरी जे छलै जींस वाली गोरकी लट लट करै छै, तकरा से हम चुम्मा दिया दितियो। ओहि छौरी के नहि छलै भूत लागल, ओकरा कहतियै तऽ ओकरा हम अपना मंत्र से भूत लगा दितियै, तोरा तऽ खेलवा दितियो, हम ओकर निकलि जतियै, तू अपन ओकरो चुम्मा लेते। खैर छोड़। खैर छोड़ा। आइ नहि लेलही तऽ की भेलै, दोसर दिन हम तोरा चुम्मा दिया देब ओकरा से। की? ठीक ठीक बाबा, हाँ हाँ। चल अब हमर उमर समट, चल यहाँ से, अगरबत्ती पकड़, चल। चलो चलो।